हम मीनू झा उपस्थित भेल छी पाबनिक तेरहम दिनक कथा लऽ कऽ। पबनैतिन सबके शुभकामनाके संग कथा लऽ कऽ उपस्थित छी। कथा गोसाउनिक कथा छनि। ओना ई कथा सब एके दिनका कथा सब छी, लेकिन एहि बेर तऽ बहुत लम्बा पाबनि अइ, ताहि दुआरेसँ कथाके हम छोट छोट कऽ कऽ अपने सबसँ साझा करै छी। क्षमा चाहब ताहिके लेल। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। मध्यस्थ नामक राजा एकटा छलथि हँ। हुनका 101 गोट बेटी छलनि। पैघ बेटीक नाम गोसाउनी रहनि। ओ सुन्दरि आ सुलक्षणी रहथि। जखन ओ विवाह करबाक योग्य भेलथि तऽ राजा विचारलनि जे एहन वर भेटितए जे ओहो 100 भाइ रहितथि तऽ सभ बहिनिक विवाह एके ठाम भऽ जइतनि। तेहने वर ताकल जाय लागल। संयोगसँ नाहर राजाक बेटा बैरसी भेटलखिन। ओहो 101 भाइ छला। हुनकासँ छोट भाइ चनाइ रहथिन। कथा, बैरसीक 100 भाइक विवाह गोसाउनिक 100 गोट बहिनसँ भेलनि। बैरसीक विवाहक कालमे हुनका पागसँ एक साँप खसलखिन। ओ साँप लाबा बीछि-बीछि खाय लागल। सभकेँ आश्चर्य भेलै जे एखन एतऽ साँप कतऽसँ एलै? एहि समयमे साँप कतऽसँ एलै? पाछाँ सभ बुझलक जे ई साँप बैरसीक प्रथम स्त्री आ महादेवक बेटी लीली छथिन। गोसाउनिक पिता राजा मध्यस्थकेँ ई बात बुझि जे बैरसीक पहिल विवाह लीलीसँ भेल छनि, बड़ क्रोध भेलनि। ओ बैरसी आ लीलीकेँ गुह डाबरमे फेकबा देलखिन। गोसाउनि कोनो तरहे बैरसीकेँ निहोरा मिनती कऽ अनलनि। ओ सौतिनक तरमे रहबाक लेल तैयार भऽ गेली। ओकर कष्टो सहबाक लेल तैयार भेली। किन्तु राजा मध्यस्थ बैरसीकेँ श्राप देलनि जे यदि ओ डेग पिछु पानक बिरिया खाइत रहता आ कोस पिछु कोनो तिरियासँ गप करैत रहता तऽ जीता नहि तऽ मरि जेता। जखन गोसाउनिक मुँहबज्जी होमय लगलनि तखन लीली बैरसी लग आबि कए बैसि गेली। ओ गोसाउनिकेँ बैरसीसँ गप नहि करऽ देथिन। अपनहि गप करऽ लागथि। गोसाउनिकेँ एकर बड़ तामस भेलनि। ओ लीलीकेँ कहलनि, लीली गे तों आंगक झिल्ली तार मसुर सन तोहर केश, भाग-भाग गे लीली हट तों तोरा धर्मक छौ नहि लेश। पुनः दोसर दिन गोसाउनि बैरसीसँ गप करए लगली। ओ भरि घर बालु ओछा देने छलखिन जे लीली बालुपर ओतए नहि आबि सकैत छथि। किन्तु लीली बालुपर कंगना राखि ओहि घरमे पैसि गेली। हुनका देखि गोसाउनि माहुर भऽ गेली। ओ फेर लीलीकेँ दुतकारलनि। कारी गे कचनारी, कारी भाग पसारी। कर्म दोष की मेटतौ, जानि कियो नहि पौतौ। दुरागमन भेला पर गोसाउनि सासुर अयली। एतहु स्वामी लीलीकेँ बड़ मानथिन। किन्तु गोसाउनिकेँ सासुक सोहागिन रहथि, स्वामीक सोहागिन नहि रहथि। स्वामीक सोहागिन नहि रहलासँ गोसाउनिकेँ बड़ दुख होइन। ओ सासुकेँ उलहन देमऽ लगलखिन। सासु कहलखिन, की करबै? सासुक सोहागिन चिनबार चढ़ि बैसथु आ सैंयक सोहागिन नहिरा जऽ बैसथि। ई सब बोल भरोस दैत हुनकर साउस हुनका बुझबथिन, हुनका मानदान करथिन। ई छल गोसाउनिक कथा, अपने लोकनि सबसँ साझा केलहुँ। एकर अगिला भागक कथा लऽ कऽ उपस्थित हैब, अपने लोकनिसँ साझा करब। आ कथा हम एके दिनका कथामे सँ ई पाठ सब काटि काटि कऽ अपने लोकनिसँ साझा करै छी जे सब दिन कनि कनि कऽ कथा अपने लोकनि सुनब। अगिला भागमे हम चनाइ ओ बैरसीके कथा लऽ कऽ उपस्थित हैब। ताबत तकके लेल धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।